सियावरी रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, जय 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 बजरंगबली। हे बाबा बजरंगबली, हम अहाँके सत सत प्रणाम करै छी। हमरा धन संपत्ति पाइ रुपैआ किछु नहि चाही, बस अहाँसँ एतबे कहै छी कि हमर सुहाग के झंझन के हमेशा सलामत रखिए, हमेशा सलामत। जय हो बाबा बजरंगबली। कहलो मंदिर में एला के बाद कते सुकून मिले छे ना, कते शांति मिले छे। सही बात अहाँ कहलिए, इएह उ जगह छै जे जगह पर में कतबो लोग टेंशन में अबै, लेकिन एहि जगह पर एला के बाद इंसान के एक अलग सुकून मिले छै, अलग शांति मिले छै, और जे अन्हार ओकर जीवन रहै छै ओहिमे उजाला अबै छै। ताहि दुआरे हर मनुष्य के पूजा पाठ करबाक चाही, तीर्थ स्थान जेबाक चाही, कियाकि जीवन 4 दिन के छै। हर इंसान काम काज में उलझल छै और ओकरा समय ही नहीं मिले छै कि ओ धर्मो कर्मो करे। लेकिन हमरा नीक लगैया अहाँके साथे तो में, और कोशिश करब कि हर दिन आयल करू अहाँके मंदिर लऽ कऽ। चलू आब जल्दी चलल जेतै, काज पर जाइके छै, देर होइ छै। नहीं चाही महल अटारी बाबा जटाधारी, नहीं चाही महल अटारी बाबा जटाधारी। आ छोड़ि एलहुँ घर बा दुआरी बाबा त्रिपुरारी। जिंदगीसँ गेलहुँ हम हारी बाबा जटाधारी। जिंदगीसँ गेलहुँ हम हारी बाबा जटाधारी। हे भगवान, आइ भिनसरसँ बैसल छी दुनू प्राणी, लेकिन कोनो दाता अखन तक नहि एला। लगैया जे दोसर ठाम जाय पड़त। ई लिअ पैसा, जाउ ओहि बूढ़ी के अहाँ दऽ अइयौ, आ हम ई बूढ़ा के दऽ दै छियै जे लाचार, जरूरतमंद और जे वृद्ध व्यक्ति हुए ओकरा हमेशा मदद करबाक चाही। केकरो 10-20 रुपया देलासँ कखनो धन नहि घटै छै। सही बात कहै छी अहाँ, जाके दऽ अबै छियै। जाउ। कहलहुँ ई लिअ पैसा, अगर हमरा घर पर में रहता तो एगो सूती के साड़ियो अहाँ के दीतो ताकि पहिनतो अहाँ। लेकिन बात एतबे छै कि हमरा घर पर नहीं छी और हम तो पूजा पाठ करब मंदिर आयल छी, तो बस जते भेल ओते अहाँ के देल। हे भगवान, हमरा एना किया लगले जितना ई औरत हमर माय रहे? कहीं हमर माय तो नहीं? कहला सुनू ना, एम्हर ताकू, ताकू ना अहाँ। ये सुनू ना, हम किछु नहीं कहब अहाँके। हाँ। My, my, my. माय हम कहियो सोच नहीं सके छलहुँ कि तोरा से हम एहि हालत में मिलब। ई सब केना भेल माय, केना भेल ई सब? जय माता दी। लिअ, अगर इहो से नहीं हैत तऽ आरो हम देब। हैं? ई तऽ हमर ससुर जी जकाँ लागै छलखिन, हुनके जकाँ हिनकर मुँह कान लगै छलै। हँ, हमर हमर ससुर भला एतऽ केना हेतै? कहलहुँ, अपने के छी? हमर ससुर जी जकाँ अहाँके मुँह मिलैया। अपने के छी? कनि मुँह देखाउ तऽ अपन। गलत नहि समझब अहाँ, हमर ससुर जी जकाँ अहाँके मुँह मिलैया। और दोसर बात, अगर अहाँके कोनो चीजके जरूरत है तऽ हम मददो करब। मुँह नहि छुपाउ हमरासँ। ए हटैयो, ए हटैयो ने। बाबूजी, ए एहन हालत में? बाबूजी, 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 ई सब केना भऽ गेलन? एहन हालत, एहन हालत हिनकर हेतन, कहियो हम सब सोचो नहीं सकै छलहुँ हन। एते किछु बीत गेलन, लेकिन एको बेर हमरा सबके खोजो पूछा नहीं केलखिन। अरे, जेनाहिते हिनका एगो बेटा छन, तेनाहिते दामादो तो बेटे के तरह होइ छै। और उ रिश्तेदार ही की जे दुख सुख में आदमी के साथ नहीं दे, दुख के घड़ी में ही अपन अपने के साथ में साथ रहे छै, ठाढ़ होइ छै। एको बेर ई हमरा नहीं कहले कि हिनका साथ में एते किछु बीत गेलन। अखनो हमरा नहीं समझ अबैया कि जेकरा पाही रुपैया, धन बीत, घर दुहार, दौलत शोहरत सब किछु, ओकर एहन हालत जे खटोरा लऽ कऽ मंदिर के पास में भीख मांगते। एते किछु केना भऽ गेलन बाबूजी, केना भऽ गेलन? बाबूजी, घबराथुन नहीं। अरे, भले ही हिनका साथ में जे किछु हो भेल होय, हमरा सबके तो पता नहीं है, लेकिन लेकिन बेटी दामाद अखन जिंदा छन। बेटियो हिनकर एलन हन। हाँ, बेटियो हिनकर छन। आब आब। हाँ, गेलहुँ। हाँ। देखियौ ने माय के हालत। आइया, देखियौ ने बाबू के हालत। बाबू। बाबूजी भी छथिन एतै। बाबू। माय, गोर लागै छी। नहीं कानूत माई, नहीं कानूत। हिनकर सबके ई हालत देख कऽ हम सब बहुत दुखी छी, बहुत दुखी छी। समझ नहीं आबि रहल यऽ कि एकाएक ई सब केना भऽ गेल। समझ नहीं अबैया। एको बेर हमरा सबके तऽ खोजबाक चाही, एको बेर नहीं दुनू प्राणी खोजलखिन, एको बेर नहीं। काना नहीं बाबू, तू नहीं कहना। अरे, हम सब छी ना, किछु नहीं होते, सब ठीक भऽ जेतै। तू नहीं कहना, अगर तोर बेटी जिंदा नहीं। तू कहना, चलो, पहले हमरा साथे चलो। चलथुन भाई, चलथुन, किछु नहीं हेतऽ। ल चलू हिनका सबके घर अपन। हे भगवान, कहियो सोचो नहीं सकै छलहुँ कि एहि हालत में हिनका सबसे एक दिन मुलाकात हैत। काजल आबि गेली अहाँ। पता यऽ अहाँके, जब अहाँ नहि रहै छी तऽ हमरा तनिको मन नहि लगैत रहैए, आ अहाँ जे रहै छी तऽ हम कते खुश होइ छी से कहैवला बात नहि। की करबै, काज तऽ करे पड़तै। हैं, भरि दिन अहाँ लग बैसला से पेट तऽ नहि चलतै। कहली हम जे कहले छली ओ लेके अयलियै। अरे चिकन, अरे वाह, हम बर्तन लेके आबै छी, ताले अहाँ रुकू। लिअ धरू एहिमे। गेदैया गेदैया, पूरा ताजा चिकन बुझाइ छी यै। अहाँके फरमाइश छलै कि हम चिकन खाइ, ताहि दुआरे अपना सामनेमे कटवा के अनलहुँ हन। लू, एकरा लऽ जाउ आ बढ़िआँ से बना के खाइ। ठीक छै, हम जाइ छी बनावे, जाउ अहाँ फ्रेश हो के आउ, तहन हम बना के आबै छी। सुनू ने। की कहलो? हलिया छिपली कहलू, माई बाबू के कोई खोज खबर है कि नहीं? फेर अहाँ बुढ़बा बुढ़िया के नाम ले लियौ, मरे जरूर कतऽ दाब, ओहिसे हमरा कोनो लेना देना नहि। तऽ शुक्र करू कि घर से भगैलू तब आब जाओ के चैन से खा रहल छी, न तऽ उ रहलै तऽ हम चैन से खातो न रहली। उ सब तऽ ठीक है, लेकिन गांव घर के लोग हमरा से पूछी छै, की जवाब दी ओकरा हम? सब पूछी छै कि कहाँ गेलू बाबू तोहर, कहाँ गेलू माई तोहर। घर के लोग के कहियो मर गेली माई बाबू हमर। कहलियो माई, एना अन्न पानि त्यागने कि सब कुछ ठीक भऽ जेतै? अरे जे होय के रहते सेहा होते, हम तो एना अन्न पानि किया त्यागने छै? हमरा से और नहीं घटत है बेटी, हमरा खाए के मन नहीं करैया। ये थोड़ा भौजाई से के लिए कनका खाना मांगेला, जखन एखन का खाना दे दियो बुढ़वा खा के दवाई खाते से जेना ले छिपा के फेकल को जी किछ कहे के ना। ऊपर से 100 गाड़ी बुढ़वा के दिल के 100 गाड़ी। हमर सबके कोन गलती रहे बेटी? कहलियन बाबूजी, आगू में खाना पड़ल छन आ ई सोच में छथिन, सोचला से की हेतन? जहिया जे होय के रहते सेहे हेतै, खाना खा लेथुन। खाना से कोन बैर, खाना खा लौथ। पाहुन, कोना खाना हम खा लिया? आइ अहाँ हमरा खिया देलहुँ, आइ खिया देब, काल्हि खिया देब, आ परसू से तऽ फेर हमरा भीखे मांगऽ पड़त ने। बेटा पुतोहु लग तऽ हम कखनो नहि जा सकै छी जे हमरा दुनू प्राणीके धक्का मारि कऽ बाहर कऽ देलक, कखनो नहि जा सकै छी। कहलियनि बाबूजी, नहि हिनका भीख मांगऽ के जरूरत छै, हिनका जे छै से बेटा पुतोह हाथ जोड़ऽ के जरूरत छै। हमरा पास एलखिन हन नहि, हमरा पास एलखिन हन, हिनकर सारा बात हम सुनलहुँ हन, तऽ हम हिनका यकीन दियाबै छियन कि जे बेटा पुतोह हिनका धक्का मारि कऽ दुनू प्राणी के घर से बाहर केलकन, ओ एक दिन हाथ जोड़ कऽ हिनका एतऽ से लऽ जेतन। अपना दामाद पर में यकीन करथिन। हाँ माय, हम बेटी जरूर छियो, लेकिन बेटा से कम नहीं। हम तोरा कखनो नहीं जाय देबो बेटा पुतोह के पास गिर गिर भीख मांगे ला। तू जीवन भर तू हमरा पास रह, तोरा पूरा जीवन भर के दोनों प्राणी के जिम्मेवारी हम उठबे छियो। सही बात बाबूजी, एक बेटे थोड़े माय बाप के देखे छे, एक बेटी भी तो माय बाप के देख सकैया। जब हिनकर बेटी यकीन दियाबै छन, दुनू गोटे के जिम्मेवारी उठाबऽ ला तैयार छन, तऽ फेर कोन बात के चिंता। खाना खाओ, खाना खाओ बाबूजी। खा ला बाबू, एना के सामने अन्न के रख के कल्पावल नहीं जाय छे, खा ला। भाई तोरा होता हम दोनों कोई खाबो पीबो रहबो तऽ टोला मोहल्ला के लोग की कहते जे बेटी दामाद के होता रहै छै। हमरा नहीं नीक लागत गे बेटी। टोला मोहल्ला गांव के परवाह जे करथिन तब जी पेथिन एहि युग में। टोला मोहल्ला गांव के लोग सब तऽ बहुत किछु कहै छै। नीक पहिरथिन ओहो लए कहतै कि देखक कतऽ सब डकैती कऽ के एलै हन कि रोज खूब नीक पहिरै छै, देखऽ कते सुन्दर खाइ छै। आ नहि खेथिन बढ़िआँ, नहि कपड़ा बढ़िआँ पहिरथिन तऽ ओहो लए लोक कहतै देखक आँय एकरा एगो जे छै से कपड़ा नहि छै जे देह पर मे सही वस्त्र पहिरतै, फटले पहिरै छै, देखऽ खायके उपाय नहि छै जे कथी खाइ छै। तऽ लोकके परवाह नहि करथिन बाबूजी, आ बस ई बुझथुन कि जहिना हमर उ बेटा छल तेनाहिते ई बेटा अइ। और भोजन करथुन, भोजन करथुन बाबूजी, हमरो सबके सेवा करऽ के मौका देथुन। हमरो माय बाप एहि दुनिया से चलि गेल, लेकिन अगर ई सब एतऽ रहती तऽ हमरो एना लागत जेनाकि हमर माय बाप सामने ही है, माय बाप सामने ही है। साउस ससुर भी माय बाप के ही दोसर रूप होइ छै। हम सब भाग्यवाला छी कि हमरा साउस ससुर के सेवा करऽ के मौका मिलल। आइ काल्हि के समय में बस लोक सब चाहे छै कि साउस ससुर के कंठ दबा कऽ केना ओकरासँ सामान गाड़ी रुपैआ पैसा टांगू, लेकिन ओ दामाद के कनिको सोचबाक चाही, ओहि जमाय के कनिको सोचबाक चाही कि हम लैके तऽ इच्छा बहुत करै छियै साउस ससुरसँ, लेकिन हम देलियै कथी ओकरा। ताहि दुआरे हम सब किछु दऽ नहि सकै छियै, मुदा कम से कम एतबो सेवा करैके तऽ मौका देथुन कि हमर सबके जीवन धन्य भऽ जाय, धन्य भऽ जाय। खाउ, कोनो चीज के अगर कमी हेतन तऽ बजियथिन, कियाकि हिनकर बेटी के घर छै, अपन घर छै, कोनो दोसर घर नहि छै। माय खाथुन, खाथिन, लाज नहि करथिन। कहाँ गेलहुँ? सुनू इम्हर, कहलहुँ कि माय बाबू अखन कतहु नहि जेथिन, माय बाबू एते रहथिन, हुनकर बिस्तर एहि घर में कऽ दियौ, माय बाबू घर में रहथिन और हम बाहर में रहब, कियाकि माय बाबू के कखनो एहसास नहीं हेबाक चाही कि हम दोसर ओतऽ एलहुँ हन। हुनका एना लगबाक चाही जेना कि हम अपने घर में छी, हुनकर खाना पीना में कोनो दिक्कत नहीं हेबाक चाही। अल्लाह के कहने पड़त। और रह गेलै अहाँ के भाई और भौजाई के बात, तऽ कहावत में छै कि जब सीधी उंगली से घी ना निकले तो उंगली के कनी टेढ़ कऽ लेबाक चाही, घी खुद अपने आप निकलि जाइ छै। तऽ नहिते एकरा लाइन पर तऽ हम अनबै। ई लिअ झुनालाल बाबू जमीन के सारा कागजात। ई जमीन के कागजात के बढ़िया से जांच पड़ताल करा लिअ। एहि जमीन के कागजात में एकोटा फॉल्ट नहीं निकलत। हम तो बुझलू जमीन के कागज ओके ये अहाँके, जमीन लिखत के? अरे हम लिखब जमीन, एहिमे कोन बात छै? अहाँके बाबू जिंदे ये तऽ अहाँ केना लिखबै जमीन? एकदम अहाँ सही कहलिए, लेकिन एक्चुअली में बात कुछ ऐसन छै कि बाबूजी आ माई दुनू तीर्थ यात्रा पर गेल छै, तऽ माई आ बाबूजी हमरा कह के गेलखिन कि पूरा धन संपत्ति के मालिक आब तू छे, आब कीन बेच जे करे के छौ तू कर। काल्हि जाके हम जमीन लेब, अहाँके बाबू डिस्टर्ब नहीं ने करो? अरे डिस्टर्ब कथी के करते, किया डिस्टर्ब करते, उनके से पूछ के नहीं सब काज करी छियै। ठीक छै, हम कागज पत्र चेक कऽ लै छी। ठीक छै, ताबे अहाँ चेक करू, हम आबै छी चाह लऽ के। कागज तऽ बन ओके है, कोनो कागज में गड़बड़ नहीं। कहाँ गेलू रे? हैया कतेक छी। समय लगा देलियै अहाँ चाय में, दिअ ना चाय। बस भऽ गेलै, रुकू। आइयो की कहलक ई जमीन द? जमीन द पेपर के जांच पड़ताल तऽ कलखिन हँ, सब चीज कहलकै ठीक छै। हाँ। लेकिन माय बाबू तऽ पुछलकै कि माय बाबू तऽ अहाँके जिंदा छै तऽ जमीन अहाँ केना लिखबै? तऽ अहाँ की कहलियै? हम कहलियै कि हमर बाबू माई गेलखिन तीर्थ यात्रा पर, आ जब बाबू माई यहाँ नहीं छथिन हाँ। तऽ पूरा जगह जमीन के जिम्मेवारी हमरा छै, पूरा कीन बेच हम करबी ना, कतऽ बेचे के छै कतऽ किने के छै। गे दैया, गे दैया, खाली एक बार जमीन बेचाई दिया तब पाई कौड़ी एतै ना तो रंग बिरंग के गहना जेवर हम बनेबै। अच्छा ठीक है, उ तऽ बादक बात है ना, अभी डीलिंग फाइनल कर। ठीक छै, जाओ ताले, हम एने कान के काम सब कर लै छी। कागज पत्तर हम देख लेलहुँ, कागज अहाँके ओके यऽ। केना की रेट रखने छी अहाँ जमीन के? सेठ जी, अहाँके तऽ सब बुझले छै, रोड साइड के जमीन छै। हाँ। 20 लाख रुपया कट्ठा के रेट छै। अहें के जमीन के बगल में रोड साइड में 10 लाख रुपए कट्ठा लेने छी जमीन। 10 लाख? हाँ। अच्छा ठीक छै। हाँ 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 की बात यौ, बाप बा, लाखक लाख के चलि रहल छै गप सब। और सब बढ़िया ने? सब सब बढ़िया जीजा। बाप रे बाप, बड़ा चिकन एकदम जे छै गप उहे। हाँ। उनका सामने जमीन के कारोबार के बारे में नहीं बाजब, वो हमर जीजा छथिन। बुझल। जा जा जा। कोई नहीं देखा रहल ये, माय बाबू सब कतऽ गेल यौ? ए जीजाजी, गोर लगै छी। अरे बाबा, की हाल समाचार ये? ठीक छै, बड मोटा गेल छी। बुझह का, ई सरहोजनी जे छै से हमर दिन पर दिन और जुआने भेल जाइ छै। तो हम बूढ़े कहला रहली जन जुआन नहीं भेबी आइ। बाप रे बाप, सब मेकअप टेकअप के कमाल है नहीं? अरे जीजा जी के एतऽ किया खार केले छी? भीतर ला जाओ ना, जाओ ना जीजा जी। चलो जीजाजी। अरे जेबे करबै, हिनका सरहोजनी से तऽ स्पेशल मिलबे करबै। कनी इम्हरो देखिए की सब होइ छै। जीजा जी, भीतरे में बैसू। नहीं, नहीं। मीटिंग भऽ रहल छै कनी। अरे हे तऽ ई लऽ जाउ। बैठो ना जीजाजी, आओ ने। ई लऽ जाउ। यौ बैसू ने यौ, किया छटपट अहाँ करै छी? कति चुप रहू यौ। है चोरा छिपा कऽ के एक मुट्ठी पाइ दे तऽ एक मुट्ठी के जमीनो ले लियौ। है ओहिमे चोरा छिपा करे के की बात छै? किया एना हड़बड़ा गेलियै अहाँ सब? हम एलियै तऽ जेना बुझै छै सब हड़बड़ा जा। कथी लए हो हल्ला कऽ रहल छै? के भेलियै श्रीमान अपने? हम जमीन खरीदै छी आ बेचै छी। अच्छा अच्छा, अपने जमीन खरीद बिक्री करै छी? हाँ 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 हाँ। यानी कि प्रॉपर्टी डीलर भेलियै? हाँ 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 हाँ। अच्छा अच्छा, तऽ हमर सार जमीन लऽ रहल छथिन कि बेच रहल ई छथिन? बेच रहल छथिन। कनी पाइ के दिक्कत भऽ गेल छै। आइयो भगवान एते हठा कट्ठा बनेने छै, दे दशा वाला छी, अखन तक कमैतो खटैतो 2-4 बीघा जमीन अरैजतहुँ तऽ जमीन बेच रहल छी। बाबूजी किछु कहलखिन नहि अहाँके? माय बाबू कहाँ गेल? घरे में छथिन। घरेमे छथिन? हाँ। दिमाग में तीर्थ यात्रा पर गेल छै, ई दिमाग के गोटी खाइ छै, कनी भूल जाइ छै। ओ माथा मे किछु छन डिस्टर्ब छथिन। सरोजनी जी। हाँ जीजाजी। बुझियौ भगवानो अहाँके दुख केहन देलै, एते जुआनी मे अहाँके माथा डिस्टर्ब केना भऽ गेल? बुझक हे बात भगवान। ऐसन छै जीजाजी कि बारिश आयल छल, छहल के गिर गेलै भुइयां में। माथा मे चोट लागि गेल ये। हाँ, चलू। ठीक छै। दवाई टाइम टेबुल खाउ। जीजाजी के ले जाओ, नाश्ता कराउ नाश्ता। खाइ छी। और सब बढ़िया ने? सब बढ़िया। बहुत दिन के बाद मुलाकात अहाँ सबसँ होइए। अहाँके बहिन कहलक जे जाके एक बेर भेंट घाँट कऽ लियौ, बुझलियै? ताहि दुआरे एलहुँ हन। हम तऽ सोचलहुँ अहाँके मायो बाबू सब भेंट मुलाकात भऽ जायत, लेकिन अहाँ कहै छियै तीर्थ यात्रामे चलि गेल छथिन। ओ अच्छा। ठीक छै, जाउ। तऽ जमीन जे ई बेचथिन तऽ लिखथिन के? ओकर बाबूजी कहै छै तीरथ दसरा गेलै हन। ई कहलकै हम अपने हम लिखब। आयो, जेकर माय बाबू जिंदा रहतै तू बेटा अपने किया जेतै लिखल है? तऽ इएह क्वेश्चन हम उठेलियै, अखन अहाँके माँ बाबू जिंदा यऽ तऽ अहाँ केना लिखबै? कहै छै ओहिसँ हमरा कोनो अहाँ मतलब एते अहाँ बात कथी देखै छी? ला जाओ जीजाजी के, जीजाजी भीतर भीतर में। देख सुनि कऽ काज करब। जा- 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 जीजाजी के बात में नहीं आउ, जे बुझबे करै छियै। सारा किया दै छलियै हमरा? आँय, चोरा के जमीन लेल जाइ छी यौ? आँय, एक मुट्ठी पाइ दै छी तऽ एक मुट्ठी जमीनो लै छियै यौ? ओते जोर से केला बजै छी? अहाँके जमीने लिअ के है ना? हाँ, जमीन लै के छै हमरा। ठीक छै, तऽ अहाँ हमरा पाइ दऽ दिअ, हम अहाँके जमीन लिख देब। पाइ आइ नहि देब, 10 लाख से ज्यादे नहि देब अहाँके हम पाइ। 10 लाख से ज्यादा नहीं? नहीं, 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 नहीं। सेठ जी, 15 लाख दऽ दिअ। नहि यौ, दै के अहाँके देब, नहि दै के या नहि देब, हम चलै छी। अच्छा ठीके छै, तऽ काल्हि के टाइम रख। हाँ हाँ, काल्हि के छै। अच्छा ठीक छै। कोन समय में जीजाजी चलि एलखिन? अगर दिमाग लगा के इनका घर में नहीं पठेतियै तऽ कुल गुह गोबर कऽ दितियै। कहलियै नंदोसर जी, केना केना आइलिया आय, केना हमरा सबके याद आई चलै लखा? अरे कहलिए जे नया नया अखन सरोजनी ये, अखने नहीं मिलब तऽ बुढ़ारी में जायब सरोजनी से मिले ले, जब हमरा सरोजनी के दांत टूटि जेतै तो ताहि दुआरे एलहुँ। साथमे कहलियै कि कनि जे छै से भेंटो मुलाकात कऽ लेब जे छै से साउस ससुरसँ, लेकिन एतौ एलहुँ तऽ देखते नहि छी केकरो। सास ससुर। ससुर के देखे ला आइली अहाँ हमरा देख के मन खुश नहीं होबा अहाँके आब बुझहक केना नहि मोन खुश हेतै हम तऽ कहै छी कि आब हम जेबे नहि करब घर तऽ नहि जाउ आब एतै रहबै सार के पठा दै छियै दिल्ली आ हम इम्हर जे छै से लगा लेबै केबाड़ मे किल्ली आ इएह सरहोजनी साथी अपन रहबै आ रहू अथी रहू अहाँ रहबै तऽ और हमरा मन लगैत रहतै पक्का हाँ तब हम अपना घर नहि जाउ एतै रहू नहि जाउ रहू ना हाँ हाँ चलू ठीक छै तब एतै रहै छी ऐ सरहोजनी जी हाँ जीजाजी एको बात नहि समझ अबैया हाँ कि अहाँके दुल्हा जमीन बेचै के बात करै छलखिन हन जमीन किया बेचथिन ये जमीन किया बेचतै जमीन बेच के एगो लेबै गाड़ी चार चक्का गहना जेवर बनेबै आँय वॉशिंग मशीन लेबै कपड़ा खींचे वाला ओहो हाँ ओ यानी आब पैदल चलै छियै तऽ नहि नीक लगै है नहि नीक लगै छै ऑटो में जाइ छी खट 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 पूरा देह उखड़ जाइत रहै ओ तऽ अपन चारि चकिया गाड़ी हाँ लेके देखै छियै कपड़ा सब खराब हो जाइ है वॉशिंग मशीन में खींचबै तऽ लाइट मारती कपड़ा सब बाप रे बाप शौक तऽ अहाँके बड्ड यऽ लेकिन शौक बड्ड यऽ ऐं चलू ठीके यऽ यानी शौक बढ़िया रहतै तब ने ठीक रहतै अभी जर जवान छी तऽ शौक नहि करबै मरे के समय में शौक करबै नहि नहि सही बात यऽ हाँ तऽ दुल्हा के कमा कऽ कहितियै एगो चारि चक्का गाड़ी ले यऽ ई जर जमीन तऽ सब अहाँके साउस ससुर के अर्जल छी ने ये हाँ सासु ससुर के अर्जल छै लेकिन हमरो दूल्हा कमाइ छै ऐं? हाँ पाइ कमाइ छै वाह कते हमर सार कमाइ छै 70-80 हजार कमा ले महीना वाह कलेक्टरी के नौकरी करै छथिन की हाँ तऽ अहाँके नहि पता है कलेक्टरी के नौकरी ओ अच्छा अच्छा नहि नहि तब तऽ ठीके छै लेकिन एगो बात पता लागल सरहोजनी जी हाँ जीजाजी कि जे जमीन अहाँके दुल्हा बेच रहल छथिन हाँ। ओ जमीन सब अहाँके साउस ससुर पहिलहे जे छै से केकरो हाथे बेच चुकल छथिन पहिले ही केकरो हाथे बेच चुकल है बुझहक ई की बजलियै जीजाजी ए आबि गेलहुँ आब हम ओतऽ की कहितहुँ अहाँ प्रॉपर्टी डीलर के साथमे बैसल छलहुँ तऽ ओतऽ जे हम कोनो बात बजितहुँ तऽ ओतऽ जे छै से भड़कि जैते अहाँके तऽ ताहि लऽ कऽ जाकऽ जे छै हमरा जहाँ तक पता चलल हँ कि जे जमीन अहाँ जे छै से जे जमीन अहाँ सब जे बेच रहल छियै ई जमीन तऽ अहाँके माय बाबू पहिलहे बेच चुकल छथिन ई बात अहाँके केना ये एने आते आ ना काटने कहली है बुढ़िया कहूँ जगह जमीन बेच के बड़का मकान खरीद के नहीं रहे तोरा कहियो कहियो तोर सब तोरे कारण छलो तू जे मुड़ी पकड़ के नहीं माय बाबू के बेलगै छी ते एते न होइतियै बा हम तो बुढ़िया के एयर से मारली अहीं मुड़ी पकड़ के बेल गेली हम कहाँ मारली ठीक छै तऽ पहिले जीजाजी से बात करै छी चल, चल, जीजाजी के जीजाजी। पता केना चलै चल चुपचाप रहो मैं जाने की बात आओ आओ इम्हर आओ दुनू प्राणी इम्हर आओ इम्हर आओ सही बात एकदम अहाँ कहलियै सही बात कर आ हमरो सरहोजनी जी पता लागल हन कि मूड़ी पकड़ि कऽ कहाँ दिन अहाँ बेलगा देलियै साउस ससुरके आओर कहाँ दिन जे छै से लाइती हेरे मारलियै खाय लए नहि दै छलियै सही बात है गाँव टोलाके लोक सब कहलक नहीं के ई बात कहलक हँ? माय बाबू छै हमर माय बाबू के भगवान मानै छी हमसब ओ तीर्थ स्थान पर गेलखिन हाँ, हाँ, इहे नटीन छै अहाँके मौगी एकरे कहाँ दिन अहाँ बारे में लोग कहैया कि बेटा बड़ सुंदर छै आ पुतहुए कहाँ दिन नटीन रहै जे साउस ससुर के भगा देलकै ए हम नहीं बेल गइले ओहे मुड़ी पकड़ के बेल गइल हम तो चारे मारली बुढ़िया बुढ़वा के ए, हाँ हम बन गई तऽ हम हम तोरा घरों में लाके समझेलियो कि माय बाबू के नहीं बेल गई माय बाबू हमर हम क्रिया खाई लेकिन तो आना बेल गइली तू ही क्रिया खाई तू ना कहले कि उ रहतै तऽ हम नहीं हम रहबै चुप थोड़े बाजै छी एक क्रिया मिनट खा एक मिनट एक मिनट रुकू रुकू मारली मातरी एना हो हल्ला करबै गड़बड़ा देतै अहाँ की केलियै चार मार देलिए चारि मारलियै हाँ। साउस ससुर के सास ससुर के आ बलि गेलकै के ई मुड़ी पकड़ के आइयो केहन बेटा छी अहाँ यौ एते सुंदर पुतहु छै सिर्फ चारि एर मारि कऽ घरमे रखलकै और अहाँ माय बाबू के बलिगा देलियै घरसँ मजबूरी छलै जीजाजी ई मौगी हमरा कहलक कि अगर उ रहतै घरमे तऽ हम नहि रहबै की करबै आब कहू हम माय बाबू के लेल कनिया के छोड़ि दियै ओ यानी कि अहाँ के कनिया कहलक कि माय बाबू के भगा दियो तबे एहि घर में हम रहब हाँ ठीक बात छै अच्छा और अहाँ एहन श्रवण कुमार बेटा जे छै से माय बाबू के भगा देलियै जी ओ आ कनिया के घर में राखि लेलियै इम्हर आउ। हिनकर चरण जे छै चरण पैर के कहल जाइ छै हिनका थरिया में धो लियौ बुझलियै आ धो कऽ ओकरा चंद्रामृत जे छै से पी लेल करियौ कहियौ कि सब कष्ट दूर हो जाय हे प्रभु। ठीक छै, ठीक छै। धोल करू एकरा, कनिया के चरण धो कऽ पियल करियौ। नहि कियाकि माय बाबू के तऽ कोनो मतलबे नहि छै। आ ओनाहितो भी साउस ससुर चलि गेल तऽ अहाँ फायदा मे छी। नहि आब जमीन बेचबै की? मतलब जे मोन होइत हैत से खाइत चार हैब। चक्का लेबी, वॉशिंग मशीन लेबी, गहना जेवर बनबी, ई सब आ लेबै। जे मोन हैत से अहाँ बना बना कऽ खाइत हैब। आब आब कोई रोकनाहरो नहि है। कोई नहीं। चलू वाह, बहुत सुंदर, बहुत बढ़िया। लेकिन एगो बात के दिक्कत है कि जै जमीन के खातिर अहाँ सब भगा देलिए हुनका आ सोचलिए जे जमीन बेच कऽ हम सब ऐसो आराम करबै, से जमीन तऽ अहाँ के साउस ससुर पहिले बेच चुकल छै केकरो हाथे। तऽ ई की बाजि रहल छी जीजाजी? हँ, ई कागज तऽ निकलबाबऽ पड़तै ने। आब ई सब जमीन जब ओ बेच देलखिन तब अहाँ कोन जमीन बेच कऽ चार चकिया गाड़ी आ वॉशिंग मशीन लेबै ये सरोजनी जी? लेकिन ई बात अहाँके केना पता छै? अरे पता राखऽ पड़तै, हमरो साउस ससुर छै ने। अहाँ सब एते लबर पानी करबै तऽ हमरा पता राखऽ पड़तै। आबिते मातर दुल्हा कहलखिन अहाँके तीर्थ धाम गेलखिन, अहूँ हमे हम मिलेलियै की सरोजनी जी? सएह कहते हँ तऽ बौओ कहते हँ। एहने एहने के सएह चिन्ही मोगी कहै छै का हो पतर की खेलाड़ी कहीं के नहीं। तऽ लेकिन एगो बात, जर जमीन तऽ बेचने है ई तऽ क्लियर है, लेकिन हमरा शक है कि घरारियो जे छै से ई केकरो हाथे बेच देने छै। ई वाला घरारी? हँ। ई वाला? तऽ हम सब एतऽ रहबै। ए ओहिके लेल चिंता नहि करू, हमर एगो मित्र जे छै ओ झाइल मुरही बेचै छै प्लेटफार्म पर मे, 2 नंबर प्लेटफार्म पर मे, जतऽ सीढ़ी नहि यऽ ऊपर से नीचा उतरै छियै, वएह सीढ़ी के नीचा मे एगो दोग मे अहाँके जगह दिया देब। दुनू फटलका कपड़ा पहिर लेब आ जो कोनो गाड़ी एतै तऽ कहबै कि दे दे राम दिला दे राम। प्रैक्टिस प्रैक्टिस, दे दे राम दिला दे राम। करै छै ई काम सब हमरा से नहि हेतै। हर इंसान के ओकर कर्म के अनुसार ओकरा फल मिलै छै। अहाँ सब जे पाप केलियै, अहाँ साउस ससुर के बगला घर से बलगा कऽ और अहाँ माय बाप के घर से बलगा कऽ जे पाप केलियै हिप्पी वाला सार हमर, तऽ ओकर सजा तऽ भोगतऽ पड़तै ने। सब एकरे कारण से भेलै। सब तोरा कारण से भेलै। एकरे कारण से। तोरे कारण से। सहोदरी जी बड़ा मार खाय बारू हो। मारैत रहत। से के एना थोड़े मारल जाइ छै ठुनका सँ। हम तऽ हगा हगा के मारै छी एहने। ए जियो हमर रानी, कखनो अगर सै के मारे के हुए तब मोटका बांस पकड़ी आ ओकरा पदा पदा के पदा पदा के खूब मारी। हम जाइ छी आ तब अहाँ पिटाइ करब। ठीक? और साला साहेब, कखनो अगर मौगी के मारऽ के हुए तऽ मूड़ी झुका दी। अरे अरे, हम तऽ गलती से एहन लागि गेल एहि पर मे, हम तऽ देखाबै छलहुँ हन। तऽ जखन मौगी के मारक हुए तऽ एनाहिते गदक्का मारबै जे गद से उठै। तऽ अहाँ अखन बीच मे किया चलि एलियै? हम जाइ छी आ तब दुनू सैं बहू के फाइटम फाइटा चलब आ भिखारी वाला ड्रेस लऽ एलियै। हर कर्म के सुनू ने जीजाजी, अगर अहीं के साथ अहाँ के गांव पर जगह मिल जैती तऽ। हाँ, ठीक बात कहै। हमरा गाँव में जे जेबै आ हमरा घर पर रहबै सरोजनी, तऽ लोक की कहतै कि एकर सार सरोजनी एहन छै जकरा खाय के नहि उपाय है आ ई दुनू एलै हन एतऽ रहै लेल। ताहि दुआरे प्लेटफार्म पर रहबै तऽ ओतऽ कोइ नहि देखतै। अहाँ चलि जायब गुवाहाटी प्लेटफार्म पर मे, असम सिलीगुड़ी चलि जायब, एतऽ नहि रहबै नहि देखतै कि हम तुम जोड़ी हैं, कटोरा लेके रंगेंगे, भीख मांगेंगे प्लेटफार्म पे। चलो दिए हमरा आइ के लेल बस एतबे। फेर मिलब ब्रेक के बाद में, अहाँ सबके अगला रूप में मिलब जे अगला रूप अहाँ सबके कोन ये। ठीक छै, चलै छी। सुनू ने। चलै छी, बाय बाय। कहलिया सबटा बात किया जीजाजी के कह देलियै? तोरे सन सन मौगी के मुका से ना से मारे के चाही। दोजर खसुआ, हमरा जीजाजी सिखा देले है, उ एक लात मारत तऽ यहाँ 10 फाठा मारत। जे सही रहतौ नहि कहब। खाली हम ई की बजै छियै पाहुन? हमर बेटा जमीन बेच रहल छै, कह हमरा 4 दिन नहि भेल हँ घर छोड़ला आ एते ओकरा खगता भऽ गेलै, एते अभाव भऽ गेलै जे ओ जमीन बेचऽ लगलै। ई तऽ कहथुन जे हम सही समय पर ओतऽ पहुँचलियै, सब बात जानलियै। ओकरो जे छै जे प्रॉपर्टी डीलर छलन हन, जे जमीन जे लै वाला छलै, ओकरो समझेलियै कि जब बाप माय जिन्दे छै तऽ बेटा केना लिखत अहाँ? हँ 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 हैं? और अहाँके बेटाके जाकऽ कहलियै कि अहाँके माय बाबू तऽ पहिलेहे दोसरके लिख चुकल यऽ, तऽ अहाँ की जाइ छियै एकरा बेचै लए? आब थोड़े बिकत ई। तऽ डरायल अहाँके जे छै से बेटा पुतोहु। से कहलथिन? कहबै नहि तऽ? हम अगर बजोमे कनिको मिस करितियै या हम अगर इंटरफेयर नहि करितियै तऽ ई तऽ दुनू बेच कऽ जे छै से खतम कऽ दैतत बेटा हिनकर। आ ओ पुतोहु कहै छलनि हन कि जे जमीन बेच कऽ गाड़ी लेब, गहना सब लेब, वॉशिंग मशीन लेब। एक सए शौख मनोरथमे कम नहि छै, शौखसँ भरल छनि पुतोहु हिनकर। सुनलियै? सुनलियै ना? सुनलियै सबटा बात। केहन उ सब भऽ गेलै कुपथरा कुपथरी। तब जाकऽ हम जे छै से कहलहुँ एकरा जे यौ, जमीन जे बेचै छियै से जमीन अहाँके माय बाबू केकरो लिख चुकल यऽ। झूठेके कहलियै। हँ हँ जे बुझै। लिख चुकल यऽ। हमरा तऽ सकिया कहीं घरारियो ने लिख देन हुए कि दुनू सट सहाबा दुनू के गुम। दुनू डेरा गेल। कहलकै घरारियो? हँ, कहलियै हँ, घरारियो लिख देने यऽ, बुझलहुँ? आ ओ डेरायल यऽ पूरा जे छै से। आब ओकर सबके सपना चकना चूर भऽ गेलै। अरे, ई सब छोड़ू, हटू एतऽ पर से। कहलियन पाहुन, हमर बेटा केना है? मोटाइल सोटाइल है कि नहि? रहै छलियै ओतऽ पर ही तऽ भरि दिनमे तीन बेर चारि बेर छिपे छिपे निकालि कऽ दै छलै। छड़ा खाइ छलै, देह लाल मुँह लेखन रहै छलै। आब तऽ हमर बेटा केना है नहि है? मौगी खाहो पियो ला हमरा बेटा के नहीं देत, से हमरा वही के चिंता फिकिर होइत रहैया। बच्चा गे हमर केना गे है नहि है? माय गे, गे भा केहन छै? आय लाजो शरम नहि होइ छौ? घर से मुड़ी पकड़ के बेटा पुतहु भगा देलकौ आ तैयो वएह बेटा पुतहु के गुण तू गाबै छै? आय आ गे, वएह ने भगा देलकौ तऽ भीख मंगै छले, दर दर के ठोकर खाइ छले। हँ, आय आ तैयो तोरा लाज लिहाज नहि हो कोनो गतर में? आय रहै छै हमरा ला चिंता, केना है बेटा पुतहु, हमर बेटा केना है, खाइत होत कि नहि होत, मोटाइल सोटाइल यऽ कि नहि यऽ। धुर जो तू, धुर जो। बेटा के गुण गाबैया। गे दाय, जेना हम तोरा जन्म देने छियो तेना बेटो के जन्म देने छियै। बड़ा कष्ट से लोग बाल बच्चा के जन्म दै है। तोरा तऽ सामने में देखै छियो, खाइ छै, पियै छै, रहै छै। आ बेटा हमर ओता रहैया, केना रहैया नहि रहैया, ताहिके चिंता फिकिर होइत रहैया। माय। दासा के कलकै पाहु? बेटे ने कलकै, बेटे ने चारि गो गाड़ी बाद देलकै। माया, एनाइ कोनो गलत बात नहि छै, लेकिन बेटो पुतोहु तऽ सही रहबाक चाही। जे बेटा पुतोहु हिनका धक्का मारि कऽ घरसँ बाहर कऽ देलकनि दुनू प्राणीके आओर ई भीख मांगै परमे तुबि गेलखिन, कते हिनताइ वाला बात भेलै? जेकरा अपना जमीन जथा घर दुहारि आ से आदमी भीख मंगतै? ऐं आ उएह बेटा पुतोहु लए फेर जे गुण गेथिन तऽ केना हेतनि? पाहुन। ओते चीज केलकै ने से बिसरि गेलै, सबटा बिसरि गेलै। आ तैयो बेटे के गुण गबै छै, देखै नहि छियै? गे बौआ, से बात नहि छै। देखी, तो सब हमरा जिंदगी भर एहिठाम राखि लेबे, लेकिन मरब जे हम तऽ हमरा उद्धार तऽ ओही बेटा से हैत ने। मुँहमे आगि वएह बेटा देत ने। कहै छै आ कि माय बापके जाबे अपन पूत मुँह मुखाग्नि नहि दै छै ताबे ओकरा मुक्ति नहि भेटै छै। तें माया लागल अछि बाबू गे। आ एगो काज करथिन, एगो काज करथिन, चलि जाथुन दुनू प्राणी। जाय लए चाहै छथिन ने तऽ दुनू प्राणी चलि जाथिन आ जाकऽ पैर जे छै से पैर चरण ओकर धो कऽ पिबियथिन आ कहन, बेटा हमरा माफ कऽ दे, पुतहु हमरा माफ कऽ दे। पैर पकड़ियथिन गऽ, जाकऽ पैर पकड़ियथिन, ई बढ़िआँ लगतन। पाहुन। पैर पकड़थिन, बढ़िआँ लगतन? ई पहिले कहत ने। तऽ कथी करियो, पैर नहि पकड़बै तऽ? पैर पकड़े के जरूरी नहीं छै। हम आबि गेली, हम अपने माय बाबू के पैर पकड़बे। माय। बाबू। माफ कर दे हमरा माय बाबू। बाबू, माफ कर दे बाबू, हमरा से गलती भ गेलो बाबू। उठ बौआ। यौ, इम्हर आउ, इम्हर आउ, इम्हर आउ। बाप रे, बाइक से लोर झहरैया। की भेलै? नहि बिकेलै ओ जमीन? जीजाजी, अहाँके जब सब चीज पता छला कि हमर बाबू माई अहाँ ओतऽ हबे, फिर भी अहाँ हमरा पास जाके किया झूठ बजली जीजाजी? तऽ अहूँ तऽ झूठ बजबे केलियै। हम अहाँसँ जे पुछलहुँ कि साला साहेब कहाँ यऽ अहाँके माय बाबू, तऽ अहाँ की कहलियै? तीर्थ यात्रा पर गेल छै। आ माय बाबू कतऽ छलै हन? भीख मांगैत। सब गलती हमरे छै, सब गलती हमर छै। अहाँके कनिको सोचबाक चाही कि पत्नीके बातमे आबि कऽ माय बाबूके अहाँ घरसँ बाहर निकालि देलियै। हैं, आइ ओ जे घर छै, जे जर जमीन छै, ओ सारा अर्जल केकर छै? बहु के ससुर देने होतै। अहाँके माय बाबूके। अहाँ कमा कऽ की केलियै? एक धूर नहि खरीदलियै। आ जेकर जर जमीन, जेकर घर दुआरि, जेकर सब किछु, ओकरे घरसँ बाहर निकालि देलियै सिर्फ सिर्फ एक औरतके बात पर मे। हैं, ई अहाँके लेल बहुत पैघ भऽ गेल आ माय बापके कोनो मोजर नहि। अरे ई माय बापके पर तऽ कहियो ई नहि कऽ सकैए। हैं, अहाँ शादी बियाह कऽ कऽ 75 गो कनिया लऽ आयब, लेकिन माय बाप एके गो रहै छै। ताहि दुआरे माय बापके साथ कखनो एहन जुल्म आ एहन अत्याचार नहि करबाक चाही। कतबो तीर्थ यात्रा अहाँ कऽ लेबै, लेकिन अगर माय बापके खुश नहि रहत, माय बापके सुखी नहि रखबै, तऽ सब अहाँके जे छै से कयल तीर्थ व्रत धर्म कर्म सब सब फेल भऽ जायत। ताहि दुआरे माय बापके चरण पकड़ू आओर मनाउ आओर हिनका घर लऽ कऽ जाउ आओर आगे से एहन दुख नहि देबै। सही बात सही बात कहलखिन बाबूजी। माफ कर दू माई हमरा सबका। आब एहन सही गलती कहलखिन नहि करबै। बाबूजी। हम सब हिनकर ई बेटी और हम दामाद भेलियै। हम सब भले ही हिनका सब दिन खातिर अपना ओतऽ राखि सकै छी, खान पियन दऽ सकै छियै, लेकिन बेटीसँ मुख अग्निके बाद ही हिनकर हिनकर जीवन सफल हेतन, हिनका मुक्ति मिलतन। जाओ जाओ। चल ठीक है पाहुन, जाइ छी। नीक से रही हथिन माय। भगवान भगवती करे तो हर जन्म में अहाँ लेखन हमरा दामाद जरूर मिले। दाय जाइ छी। बेटा और दामाद में कोनो फर्क नहीं होइ छै। जेनाहिते एक बेटा माय बाप के सेवा करै छै, तेनाहिते एक दामाद के भी अगर मजबूरी में रहे अगर सास ससुर तो ओकर मदद करबाक चाही। बेटी दामाद के भी मदद करबाक चाही। देख पवन, जे केले से केले, लेकिन आइ के बाद माय बाबू के कोनो तरह के दुख नहीं दीहिन। कोनो तरह के नहीं दीदी। जाओ। चलै छी पाहुन। जाओ तो बाबूजी। जाइ छी बुच्ची। ख्याल रखे अपन। और जाओ। फोन फान करैत रही है। बढ़िया से रहिए पूछो। गोर लगै छी। चल। पाहुन फोन करैत रहथि। ठीक छै माय। दाई के नीक से रखती। ठीक छै। चल माय। तू सब ठीक रह, हमहूँ ठीक रह। देख लेलिए दर्शक बंधु, आइ काल्हि के समाज में कोन कोन तरह के घटना भऽ रहलै हन। लेकिन हम तऽ इएह कहब अहाँके कि जेनाहिते एक सास ससुर अपन दामाद के हर शौक अरमान पूरा करै छै, हर फरमाइश पूरा करै छथिन, तेनाहिते दामाद के भी अगर सास ससुर मजबूरी में रहै तऽ ओकर मदद करबाक चाही। हम दुनू गोटे मिल कऽ आइ हुनकर मदद के लिए हन, तेनाहिते अहूँ सब कोशिश करू कि अहूँके साथमे अगर एहि तरहके घटना होइए घरमे तऽ अहाँ सब जरूर साउस ससुरके मदद करू। दर्शक बंधु, केहन लागल वीडियो अहाँ सबके जरूर कमेंटमे लिखब। वीडियो पसंद आयल हुए तऽ वीडियो के लाइक करब, शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। Facebook page A M film production के फॉलो करब। फिर मिलब कोनो नया कहानी लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय जय मैथिली। मैथिली।